मतार फोन कर कौआ। दीदी मम्मी कलको फोन। गे नहीं कलको फोन दादी, नहीं कलको फोन मम्मी। हम बुझै छियै फेर होतै बेटिए, ओकरा बेटा नहीं होतै कभी। बजर गिरो धो के दिए ना का रुक न धो जर गिरो। कथी रुकना, कथी कथी? केना भेल हॉस्पिटल में? तू भाई जाना, दिमाग खराब नहीं करना हमार। कह न केना भेल, कथी भेल ये चेक करे रहिए त। हटा उतरा तक इनका केकरा गर्मी सब शांत कर दै छै। बैठू ने, बैठू ने। देख त कनिया के कैला उतर गेलै, बैठा न तो ओइ पर। सर एनी टाइम दिमाग। ओ न गाड़ी मेरे धीरे ना हटा ना। बजर गिरो देखै छी, हमरा बुझा फोर बेटिए, ताहि दुआरे सब प्राणी के उदासी छायल की चेहरा पर। कहियो नहीं होतै पूत के आँखि देख सकती कहियो ओ रूपचनमा खानदान आँय, कहियो नहीं होतै। उतरू, नीक से उतरू। रे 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 रूपचन माँ एनिया, कथी कहलको डॉक्टर? सब चेक जांच भेले गा। हाँ। कहे के बेटी ही के। बेटी हो, निकाल घर से, चल उठ, निकाल घर से। कैला ना तू बजै छै आय बेटी यार, सुनी आने बाज। देख हमरा दिमाग ने सन कहिए से कह दै छियौ न त हम की से की घर में रे वंश बुरेबे हमरा। आय ई दू गो ठाड़ा भेलौ, एगो आर पेट में हौ, कथी कथी करबे बेटी के लका? तू चुप, बड़ काबिल बनी है ई। रे हमरा पर तू और देखेबे आ बाप के पाछ लेबे? त तू नेर बात बजबे। पापा नहीं झगड़ा करो ना। तू चुप ना। एहने बात बजबो जो भाड़ा पर भाग जा घर में। भाड़ा पर तोरे कहा निकाल घर से, से कह दै छियौ। देखी रे, देखी अर्जुन केना बजो my. अरे कथी त हमरा कथी कहै छ? केना बजी तू नहीं सुनी छ? सार के नीक बात कहैया त देह में आगि लगे है। छोड़ दू, एकरा और के बात में नहीं लागू, चलू ना भीतरी। ठीक है बेटी, चल चल अपना घर चल ना इधर। अर्जुन जा चल को तक कथी कहलको? कथी कथी जे सब दिन कहै से कहल किया। तोरा निमन लगे छौ हैं? ओकरा बेलगा घर से न तो सबके बेटी के ढेरी लगा देतो, घर भर देतो। कत से बियाह करबी, कत से दान करबी, कत से लेबे ढौआ, घर उर सब बिका जतौ। त कथी कहै छै हमरा कहना, हम कथी करू? मारि झगड़ा करूगा? मार झगड़ा नहीं, हम जेना जेना कहै छु तेना तेना कर। केना? हम कहबौ नहीं। त हल्ला करिए फेरू। हाँ जो ताले पर ग। हम छोड़बै, हम छोड़े वाला चैन से हम बैठब नहीं। हमरा दिमाग घूमै बा एकरा सुन के देख के। एहि बेर हम कते कोई के कह देने चलिए हमरा पोता होत, आ से सपना चूर कर देलक ई कुलक्षणी। गए गए सुखीपुर वाली बजर गिरौ ध क गई गए, खुशी के खबर सुनबै छियौ। एक बार आउ ना। कथी खुशी खबर? गए रूपचनमा के हाँ फोन बेटिए है। आय हाँ चेक करा के एलै ना तो हम पुछलिए सब प्राणी के मुंह लटकल छलै। एकर फुट तू देख के बुझले है, आ ओते बात हम सपने में देख लेलिए। तू देखलिए सपना? त हम बुझै छली कि ओकरा फेर बेटिए होती देह में। हम तऽ भोरा बाबा के सब दिना गोहरबै छी जे ओकरा बेटा कहियो नहि होय, एहि लागी जे दियाद में ओ बुढ़िया हो। हाँ। कते दिना के जिंदगी है ओकर। हाँ या बेटा नहीं होतै तऽ धन सब अपने होतै, बुझलियै? दियाद है ना। रे टाटी वाला धन के बात छोड़ दही, ओकरा सब के भागे में नहीं पुत लिखल। सही बात कहै छी गई। देखी तऽ अपन बेटा जनकपुर पर ही कनि दिना में बियाह शादी करब, धिया पुता होतै। तब की हमरा वंश में सबसे पहले पुत होइया। हाँ गई, हमरो वंश में खाली उहे है कतऽ कहाँ से चलि आयल है। आँय आ खाली बेटिए होई बेटीके ढेरी लगेतै कि केना। करम जरौनी है ये ऊ कतऽ छी अहाँ? जहिया हम सब गेलियै बरियाती रूपचनमा के हम कहलियै रे बियाह शादी नहि कर, उ सर सूरज पर चलि गेलै, बड़ नीक है बलू, नीक सुंदर है। सूरते धो धो के चटत जिंदगी भरि। आ खाली बेटी सब घर भरि से ने देखै है। हमरा बुझा कथी भऽ ने कथी? हमरा बुझा रूपचनमा के घर वाली है ने, हाँ। ओकरा हम बुझा ओन्नी के घर गोसाई बुझा गड़बड़ है, ओहू दुआरे नहि होइत रहे। कोनो गड़बड़ रहे अपना से कोन मतलब, चल अपन काम कर। चल कुछो है ओकरा खानदान में। ऐसे कथी करे छली? पसार दे रे सुख त कथी करबे। चल मम्मी केना कोनी छै? गे दीदी समझाबी ना एकरा। मम्मी चुप ना। गे मम्मी के तू नहीं कानना, हमरा सुझे काना ना चाहिए। नहीं कोनी छी बेटी। चुप, तू कोनी छिया? नहीं कोनी छी बेटी, कहाँ कोनी छी? नहीं कान छी, हम नहीं कोनी छी, कहाँ कोनी छी हम? नहीं कान तू सब एक दिन अपनो सबके नीक दिन अयतै बुझली। मम्मी के दादी कते बात कहियो? दादी ओ ने कहे कथी भऽ गेलै, आ बूढ़ पुरानी तऽ बजी तऽ कथी मुँह बंद कऽ देबै हो ने। हमरा लागी तू सब बेटा छै बुझले ने, कथी भऽ गेलै बेटी इंसान नहि होइ है। चुप नहि कर। पापा कतऽ गेल? पापा नहीं देखलू। छोड़ दे बेटी, नहीं जाता भऽ गेलै। जब खा लगे खैला भात नहीं खाओ तो नहीं खेबिए। दाई खा गेलो। नहीं हाँ चल हम कऽ दै छी। तू आराम कर, हम सब अपने बना लेबै। नहीं हम कऽ दै छी बेटी, कऽ लेबै अखनी की केना ने कऽ लेबै। मम्मी तू नहीं जो, हम अपने जाइ छी। चल बहन दुनू बहन मिलके बना ले। तू आराम कर मम्मी, हम सब जाइ छी। भगवान कैला ते दुख लिख देना चा, सोन सन बेटी सब अब तब दिन रात गारि सुनै छी। बेटी होना एते पाप थोड़े है। सब कहे कि बेटी काल है, हमर बेटी सब काल न है, हमर बेटी सब लक्ष्मीनिया बेटी सब है। इहो बेटी हमर लक्ष्मीनिया होते, हमरा कतहु के टेंशन नहीं है। बेटा नहीं है तो की भऽ गेलै, हमर बेटिए सब हमर जान प्राण होबो। गे तो दुनू केना सुरकै उरकै छै? हाँ ओनाहिते ई तेना बुझाइ छै खुशी मिल गेलै। कानै हब कहाँ नेप ढारै हब, ओहे तऽ हौ खाली नेप ढारबे, आरो तऽ हौ नहि कुछो। ढेरी लगबै छौ आ नेप ढार। लक्ष्मीनिया सब छै, लक्ष्मी पातर छै, ढो ढो के अतौ लक्ष्मी जतौ कि अतौ। हम किया नहि गेलियौ? बाप कमतौ आ गाड़ी पर लादि लादि के ढौआ लतौ आ बियाह करतौ। दीदी गे बड़ दादी बजी है, कपार फोड़ दिया। दादी जी ने खुद नहीं बाजी। गे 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 तेल बेचने हमरा तो अथी झोट कपार फोड़बे आ तऽ तो ओखन तऽ नहि घोतारि देलियौ तऽ फेर की, भगा नहि देलियौ तऽ फेर की, ई हमरा कपार फोड़े आ तऽ तो यज्ञ सत्ता में डाँरे तोड़ि देबो अखन से। नहि टाटा जम तब आ बुझाइ अब की से की करत ई। हमरा से मुँह लगेबे ने तऽ मछली लेखन कल्ला फाड़ि देबौ। जकरा गाँव में बंद होते भेल कल, लेकिन हमरा गाँव में भ भ कोई है। देखो जी कते पानी अबे, दोसर दोसर गाँव में तो कते चलबो नहीं करी कोनो कल। सब जगह तक गर्मीए गर्मी। रे तो तोरी रे अर्जुन मा हे ये। हम डामरू कता या रे कल महा ताकना ए कम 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 कथी कहै छ? अरे वो जना पूछली तो केला हुरहुरा के भाग गेली, दिमाग नहीं हो है तो वही दिन भैया रहे तो तू भैया के सामने में गुच्छी छा झेपटी। अरे बारी बेटा हो जाए नहीं कहले तू हमरा। दे भाई बेटा होते वह करा पागल भ गेल छा के मतलब बेटी हो फिर के मतलब हम चल जाबो सीधा सिटी लाइन पकड़ के। कहलियो बेटी है, रिपोर्ट में तो देखने हो बेटी की बेटा है से। हां बेटी है ये दैया हमरा मालूम छले बुझले जे बेटी होती तो मालूम छला। हां कलेना कर न रे अर्जुन मा कथी जब में सबनिया कथी हो जे तोरा भैया के तो बेटा होबे नहीं होई हो तो तू बियाह कर ले बुझले। तू जे बियाह करबी आ पहले बार बेटा हो तो तोरा वो गारंटी डमरू लई हो। तो बियाह कर ली केना का एक चुटकी सिंदूर धका आय कि माला पानी चाहिए पूरा आदन बादन चाहिए डोडा बीबा छारा तारा के पीपा सबने चाहिए होते। तू टेंशन नहीं ले, कर्जा ल ले 2 लाख रुपया, तोरा धन के कोनो कमी हो? 5 कट्ठा खेत तो बाकी है, नहीं सधवा सकबे तो बेच के सधा ली है, लेकिन पुत नहीं बढ़ेबे तो बउआ वंश कहियो नहीं बढ़तौ आ टोल पड़ोस के आदमी सब ताना मारतौ। बात तो तू सही कहै छ, बियाह कर लेबे तो सब समस्या सॉल्व भ जते नै? हां एकदम से सॉल्व भ जतौ। मान के चल तोरा भैया के जे ताना मारे हो तो तोरा नहीं बुझाई? हां बुझाइए कि बुझाइते केना नहीं हो, सहोदर है नै? तब बउआ पछाने हट बुझले, शादी विवाह कइए ले। ठीक है हम सोचबै, हम जाइ छ कि पट करम लगी। सोच है नहीं बउआ कइए लिए। देख जी लोग धिया पुता के लागी छ अगर त कथी कथी चढ़वा लागी लोग सोचे तो बियाह नहीं करबे कर बढ़िया जी का बियाह। बियाह त पहिने कर, सार कर्जा में हम तो तोरा सबके डुमा देबौ। ओनी महा रूपचनवा के बेटा नहीं होय है तो ओकरा टेंशन होई, आ ये महा तोरा कर्जा नहीं सधब सकबही तो सार पागल जी का मन हतू, सार सब प्राणी त कौछर कटबे कौछर कटबे। हम सार एडिया देबू तो एहन ओहन एडिया देबा हैं, हम तो डेंजर एडिया देबू जे कनी मिर्गिया हाजी का करबे ये से ये हुल हुल करबे तेहन देबू हम बुद्धि। बोचर गिरो धोक बुखार लागल हबे ओना गेला कोकरी आयल छी तेला बुखार लगते हमरा दीदी के आई अहीं के लागा हबे बुखार सुखल की कहू ए छमकी बेसी हमरा ल छम छम नहीं कहू न त पसार देब। गे बहिन तू चुप न। आंटी कथी कहले कहू न? कहलिए कुछो नहीं, लेकिन आप त अहाँ 3 बहिनी भगली नहीं? नहीं अभी त 3 बहिन कहाँ छी, त 2 बहिन छिए, एगो बहिन मम्मी के पेटे में है। बुआ ये पेटे में है त बेटिए है ना, त 3 बहिनी त कोई होबे करबे। बेटा त नहीं नहीं छिए ना, कहू न कथी भेल अहाँ के? कहली बैठू ना एने थोड़ा थोड़ा बात करो, आउ न तरी आउ न बैठू। जवान भ गेली कोनो छरा जरा उड़हर जाब त नहीं होत। आंटी एना केना बजै छी? हम निमने बात कहै छी, बाप के त 3 गो बेटी भ गेलिए नहीं भेलिए, आ मान के चल हे मोबाइल के दुनिया है, टिकटॉक में कोनो लड़का के पटा के ओकरे जरे भाग जाओ, आ बाप ओनाहि तो बियाह करे में नहीं सकत, आ एते ते ढौआ जे लगी बेटी के बियाह करे में से नहीं दिए सकत अहाँ के बाप। हम सब सब बात जान बुझ के कहै छी, नीक बात कहलिए। गे दीदी गे एक मौसम से उठता ये ये ओना केला छमकै छी कनी आ दीदी से बतियाइ छी। चुप हो देखी अरे सुन बैठो ना गे हड़बड़ायल रहै छी अइले गे केना चल कहि के दे गे। ये बौआ अहीं के भविष्य के लागी कहै छी। ये पहिने अपन भविष्य देखियौ तब दोसर के कहबै बुझलियै? चका दीदी ये सब के दैया गे गे ना टा तिल बिखनी हमरा केना चट चट बात कहि देलक, कोन खराब बात एकरा कहि देलियै हम? बाप के औकात नहीं त नहीं कहिए, नीक बात कहै छी त लगे एक बिता जंत सबके। ये ए तो तोहर की विचार, बियाह शादी करबी? तब न कहलू नहीं जे करबू त वंशे नहीं बढ़तू त की करबे? से बात तो सही कहै छी, लेकिन कर्जा बर्जा है से केना सधतौ? 2टा भतीजी हो तो ओकर बियाह शादी करऽ पड़तौ न त केना होतौ? ओते जमीन कैला है, जमीन बेच देबै ओहि कथा के तन बोलिए बेच देबै। देखी तो अभी रूपचनमा बेच देतौ? भैया नहीं बेच देतै? नहीं त कतऽ से त कतऽ से हम बियाह करिएगा? तो तोरा हम नहीं कहने रहियो एकटा बात कहबो। कोन बात? सुन कहै छियौ। कह न। कहै छियौ रूपचन के आ रूपचन बहू के आ बेटा बेटी के ओकरा एते दशा कर, एते दशा कर से अपने घर छोड़ के भाग जाए। तो ऐसे की होती हमरा? ऐसे की होतो, घर खाली भऽ जतौ, मन मर्जी कर, तोरा ऐल फैल से बियाह कऽ देबो। दिमाग तऽ लगैले गा। तऽ हम कथी कहै छियै, अभी तऽ से स्टार्ट कऽ दिए। कर। कतऽ गेलै? गए उतर पैर जाइ छ सीधा भैंसी लेखा भैया है। बाहरे गेल हो। बाहरे रहते सब दिन। आय भैया आबै हो तो चुपचाप कह दी आ घर में बेटा चाहिए आ नहीं तो घर खाली चाहिए। गेलो कि नहीं कान में बात? चल कथी भेल से? हमरा कथी बात गाय, हमरा कुछो नहीं भेलै, कहलियो नहीं आ घर में बेटा चाहिए, आ घर में बेटा चाहिए तो चाहिए। वाह बेटा, गुड गुड, एहने कही आइन लगतै तऽ भगतै सौतिन सब। ठीक है अर्जुन, ओना नहीं बाजू, हमरा पेट में बड़ दर्द होए लागल। दर्द होय है बड़, दूर कर दियो दर्द। सब दिमाग खराब कर देने है। कथी कहलू दिमाग में हो कि नहीं? कि उड़ गेलो दिमाग में से? हाँ बुझ गेली, घुस गेली दिमाग में। हाँ तो तो भैया तक कह दी सबसे पहले हुई है बेटा नहीं तो घर में कोई नहीं। कत चलाऊ बेटा? दऽ देलियै छो, अभी छोटके डोज देलिया, आ ऐसे जे नहीं मानते तो बड़का डोज मिलते। गुड। कतऽ गेल छला बेटा? नहीं कतू पापा, लताम तोरा गेल रहियै। लताम तोरा क्या दिना तोरा के कहै छियै नहीं जा, कैला चलि जाइ छौ लताम पर? पापा हम नहीं गेल छली, छमकी लगल छली हमरा। कैला ओते बदमाशी करै छौ? दीदी कहे नहीं जाय तऽ नहीं जाय चाही ना। नहीं करै छी बदमाशी। हो पापा एगो बात कहियो। कथी? ये सुट्टीपुर वाली नहीं है के? सुट्टीपुर वाली। सुट्टीपुर वाली? हाँ हाँ, एकरा गंदा गंदा बात सिखबी रहलै। कथी कहै छलै से अहाँ बोलू कोनो छोरा जरे भागि जाओ, ये ना करू वो ना करू। नहीं हो पापा, कहै छलै उड़हरि जो, कहने के सच सच बात। कथी कथी करबा? छमकी कहियो नहीं सेहे बात कहैत रहली आंटी। ओहन बात तोरा कहै छला? कथी तू कहली ओकरा से? हम कुछो नहीं कहली ग, हम दोनों कोई जाइत रहली ग, बोला लेलकी आ कथी कहैत रहलै तोरा पापा के औकात नहीं हौ, टिकटॉक पर कोनो छोरा के फ्रेंड बना ले आ भागि जी ओकरा जने। एहन बात कहै छलो गे? सर की बेटी के नहीं। बेटा जा, तू सब घर जा, तू सब घर जा, केकरो सब मुँह नहीं लगाबी तू सब के। जा जा, देखी त हमरा बेटी के केहन बात कहे, एकरा हम छोड़बै नहीं। चर गिरो धक भैंसियो एते रहै है, मोर कोइ से नहीं जाए, दिमाग खराब भऽ गेल। कहाँ है जे कतऽ छै? कतऽ शुरू करली? ए कथी है? हमरा औकात नहीं है। है कथी के हमरा औकात नहीं है? कथी भेल वो जे? कथी भेलै? तोहर बहू हमरा बेटी के कहलक है जे कोनो छाड़ा के टिकटॉक में फंसा ले आ ओकरा जेने उड़हरि जो। बोलो तोरा बाप के औकात नहीं हो? है हम अकरे ला जन्म, तोरा ला जन्म छियै, हमरा औकात नहीं है? कथी कमी हमरा घर में आओ से कहै छला? हां तोहर बहू कहलक हमरा बेटी के। गए गए ऊँट मुँह वाली अनिया था। देखो भैया ई बात सब ठीक नहीं होया, बेसी सिर बिसिर जे करता ना तो सीधे ठोकबा हम मुद्दा होता, एगो में दूगो लगा के। उ सब कैला करबे गया ना सौतुर के बेटी, पूरा हिकरी हम छोड़ा देबो हम दुनू प्राणी के। देखै छी घर में कथी हल्ला होई अंगना में? कथी भेलै? ये नहीं तो ये नहीं दिमाग नहीं हो गए, दिमाग नहीं हो हैं पागल इंसान कहि के सौतिन के बेटी फोन छिपै छै। अपने मने सब छोड़ दे, कथी करिया शॉर्ट करैया। कथी कहलिए त? ये अपना कथी सिखलिए हां? हां कथी दे दू हम तो नहीं हम देबे, हम देबे गई रे कोर फुटा मारे से पहले हमर बात बुझना, कथी कहलिए हम से मारे छै? कथी कहलिए रूपचना बेटी के तो? कथी कहलिए सब पहले कह जल्दी। कहाँ कुछो कहलिए ओकरा बेटी के हम? निकाला निकालिए तो आय कानो कहले उड़हरि जाला टिकटॉक में फ्रेंड बना के छड़ा और देने आय। देख देख एहन बात कर जाय आके। ए बता दूसर का मुंह ने मुंह से निकल गेल, ओने बजा मुंह से निकले ओने बात निकले मुंह से आय, ओने बात निकले मुंह से आय। ये तो कहला होते हमरा ललकार ने छी दादू चार भाटा ऊपर से रूपचन है ये नहीं तो कहले सॉरी है बोर देखो उल्टा बजे केते चुप न सौतिन के बेटी मारबो अखने हम। मुँह फट्टू है, एक नंबर के है। हैं? नहीं नहीं, तोरा बुझले हा, हमरा ओना तो तुरंत में हमरा बेटा नहीं है त कते कोई है पे। हाँ, से तो। हमरा बेटी जवान बेटी के एहन बात कहते त निक रहते हैं। मुँह छले बजा गेलै हमरा तरफ से सब। त हमरो मुक्का रहते कखन त बजरा जेते। गलती भ गेलै ओकरा तरफ से। तोरे मुँह देख के हम छोड़ दै छियै, आइ के बाद का मुँह सी लेते, कुछो हमरा घर के बारे में बचते नहीं। त हम ओहने कहलियै, हमर मन छलै जान के भागि जाय। सौतिन के बेटी जीठा दानी धिया पुता के केला कहै छै, धिया पुता देखी त जाके कहि देलकै बाप के, का तोरा मन में कुछो चलहियो त हमरा कोन, हम लगेबे नहीं आइग। तो एहन काम करे छै, अपनो मारि खेबे हमरो मारि खिएबे तो। तो हम की जाने गेली जे उ अथी कहै अंगना में मारि देल हन ओकरा के मारि। सॉरी डार्लिंग, हैं ओकरा रहते में तोरा नहीं मारतियो त कहते बोलो घरवाली के सपोर्ट करी, तै दुआरे रसे तान तान के मारे छलियो हम। जो भाग कर फुट्टा कानून रसे कस के मारै छै, देखी तब चोर फोड़ देल हाथो लहरैया। अच्छा सॉरी, चल चल चल, घर कहाँ में। दुना? ओहन कोन झगड़ा तगड़ा नहीं अथी कर। ना, ओ त दुनू हतिल बिकनी आन जे। तू